झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम। देखी गिरतै भैया ओनी महानाला में। नहीं गिरबी कनिया, कंट्रोले में छियै। कथी भेला? हमरा कथी होतै, भेल तऽ है हिनका जे भेल से। एते जे पियै छथिन आँय, परिवार है, दूटा बाल बच्चा है, तकरा लागी सोचतै ओहि ढौआ के जोगा के रखती तऽ नहि होतै। आ जोगा के रखबे करै छी। टेंशन से आदमी दारू पी नहि, बिना टेंशन से के पीती? बा हिनका कथी के टेंशन आँय? कते चिकन घर बानी घर दुआर सब सम्हारे लै छथिन आ देखी तऽ तब केना पी पा कऽ टील ए रहै कनिया है। जा, हम हमरा अपन काम कर दे, जा तू टेंशन ले ला, हमरा टेंशन है। कोइला हम केकरो टेंशन लेबै मेंशन लेबै? जाउथ ने ओनिया में हम मरते पजरतै तो नहीं जान के ओहि टोला लोग के नीको बात कहनाइ मतलब गलते लगी ही। बोल कैला हमरा समझात? पी पा के में गिर पड़ती तऽ बड़ चिकन रहती, रोक देली तऽ बड़ खराब। कतऽ गेली कि जाना गेली? भनसा भात भऽ गेलै, खा लेतै से नहि होइतै, सब छिछियाही मन। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ। ए ये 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 मोटी गाय गे छमकी गोल देख रे बाबू, कथी भेलौ यार? उठ ना ये ये बाबू। कथी भेलो हो? हो बाबू ये। हो पापा। हटो नहीं गाती बाबू। पापा। हो बाबू, उधर पानी लागो ना। ये उठो ना ये। यहाँ पानी ले ये ये उठो ना। चलो चलो, कैमरा एक्शन। पापा ये मामा केना होते गे? हम केना रहबै? के हमरा कमा के देतै गे? हमरा के कपड़ा कीन देतै? हमरा बेटा बेटी केना रहतै? दीदी कथी भऽ गेलै? कथी भेलै दीदी? यै कनिया कनिया, कते निमन मर्दाबा गीत गाबिते अंगना में एलै कनिया, पीछे अंगना में आबि के गिर पड़लै है। कथी भऽ गेलै भैया? भैया उठथिन ना। ये जा मारियौ ना, पानी तानी दियौ ना। देलियै ये पानी। खत्म भऽ गेलै। बाबा बाबा के बस कनिया। ये टुआ यै, ये टोला में कतौ तीन पैसा बजा के लाबो ना मर्द मानुख के। जाइ छी, बजा के लाबै छी। दैया गै, केना भऽ गेलै? कते सुंदर भैया टोला में टुमुक टुमुक चलै छलै। काका। कहिया रे, कथी भेलौ? कैला कोने छै? हमर पापा मरि गेलै। पापा मरि गेलौ? गै छोटू टमाटर दिया कहै छी? हाँ। तोहर बाप? हाँ तऽ के? गै केना कऽ मरि गेलौ? अपने माने गिर पड़लै तऽ किनका से नहीं उठियै। चल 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 ना, गै केना मरि गेलै? देखियौ, एना का मौगी सब नहीं रहे है। मौगी सबके एके गो नियम है, एना क के रह के। तब अहाँ बिलाइ जकाँ ई हिप्पी कैला छी चुआ लेलिए? बुढ़िया मौगी छी तऽ नहीं स्टाइल मारू, नहीं छजैया। भाग लबरी, अते पुरान भऽ गेलै भाई। हमरा बियाह भेल 5 वर्ष बियाह के भऽ गेल आ रहि गेलै केस स्टेट करलियै केना झाँप चपलू। 50 बरिस के बुढ़िया सबके देखने छियै कहियो एन्ना से एन्ना हटे ही ओकरा सबके, लेकिन अहाँके केना हटि गेल हँ? बुझै छी मकसद, अहाँ सबके मकसद हवा कथी से। हाँ हाँ, तो आई ओते शौकर हमरा छो त पर्दा में रहै। कथी है गै छोटू टमाटर? नहीं हो से कह दो मरि गेलै ये। हाँ। हमर पापा। तो या गै वही जाइ छी के, चल गे चल। चलू ने, हो गेलै, रुकू ने। चलो हाली। ये केना मरि गेलै या? ये चलू ना। चल ना गै। ये केना? हो बा, हो। देखी तो हो जो गिरल घर। केना करे जाय? मर गेलै? चलू। चल क्या मर गेलै ये टमाटर जो छोट काका नहीं छला से कान मर गेलै या गई माँ के या या चली देख चल मर गेलै। गदैया गई माय गई माय गई केना पड़ल है गई गई टाट भ गेलै गई गई हम कहे चलिए भैया के त नहीं पियो। गदा के सब टाइट भऽ गेलै गई। ऐ चुप ना चुप जा जोरा चुप जा जोरा। भैया गई। और एकर बेटी सब बेटा बेटी के ना रहता या ना भऽ गेलै। गई हुक हुक की चलै है चुप ना तो सब। ओ की चले हुक हुक की चलै देख। ये ना कर ऐ बोरा लो बोरा बोरा में धऽ लै छी आ डॉक्टर ल ल जाइ छी तऽ ओ ये फली उठालू ना। धक धक करे गई। हमरा ना उठावा ना। चल, चल, उठावा। ऐ चल ना गई गई। गदैया गई गई टमाटर भैया के बस भऽ गेलै गई। औ डॉक्टर साहब डॉक्टर यो चल डॉक्टर साहब देखियो। नहीं घर या कथी में लेके आए टमाटर काका कथी होइ छलै केओ ना गेलियै ओकर घर फैमिली आ तीनू है कुछ ना। कथी होइ छलै पापा के बुआ नहीं कदू गाना गबते आलिया हो दारू पीने छलै तऽ बुआ एना ओना पचास टा हवा हवा दे। बुआ जे बुझै छी से कह दै छी नहीं तऽ लऽ जाउ ओना में जो दोसरे के लऽ जाउ। केना बजै छौ देख नै छियै। आला ताला लगो ना आला ताला देखो ना भिड़ा कर दारू पीने छलै क्या ना गेलियै दारू चले पीने के कथी गई पेट फूले गई। सिखैत रहे ना मास्टर के बेटा के लगे मास्टर लाइन में सीखने रहे। काइले कुमा केस कलम काका कहलिया कहै छी अपना यार के ओते बढ़िया कहै छलै नीरोज छी। चुप चुप अहाँ सब ओते हल्ला नहीं करू ओते घों घा घों घा पों पा नहीं करू शांत रहो सब कोई। ओ टमाटर भैया भाई ए चुप ना चुप ना चुप ना चुप ना तो बच जाए हे भगवान 4 किलो लरू चढ़ाते दीदी। सुनाइए ऐ पजरा में भिड़ा भी नहीं आता डॉक्टर। तू की होता चले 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 ठीक है नहीं खत्म चल बाबा। चुप चुप आ चुप बरतान कनी तो बे एना हगा जेतै। ए बुआ हट हटा कर सगार सन ना उठ के बैठ रहते ना टमाटर या बच गेलै या जी गेलै ए हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू एतै या हौ हाथ टूटतै जी हाथ चल उड़ गेल भैया टमाटर पानी ला पानी ला तो कनी पानी। गई भगवान एकरा मरल ने से निकाल देलकै देखियौ ये दीदी ये समारू ना ये दारू पीने है विशेष दारू पीने है विशेष पीने है दारू पीने छलै नौ इंटा के है ना दारू पिए है काका दारू एकरा पी देलकै त भैया ना भ गेलै एते कहू दारू दारू पीने छलै दारू की पीती त बना के जान त नहीं हिनका पी देलकै। दारू पिए या काल में के बच के भले है भले देखो में छोट है मुंह भर के काम है लेकिन दारू कंटर के कंटर पी जाए तेहन है ई। हे दारू हे। खिया के नासा तोरी है दारू पीबा तो सीधे ऊपर चल जाबा अखनी चल गेल छला मौत के मुंह ने से निकल लैया ना कथी भेल छलै से देखिवा कहिए कथी बिया भोज में कुम्हर रोपी दै के ना एकरा सब रामायण खत्म आई सीताजी के नाम पूछी मान के चलो अखन जे कुछ भ जितो त ई दुनू बाल बच्चा केना रहितै। अहाँ दारू पी लेने छलियै पूरा मरि गेल छली पूरा मरले बराबर है एनाहिते जे पीत रहबै तऽ कहियो चलि जाब आँखि मुन कऽ कऽ सीधे ऊपर। लजा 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 लजा। ये गोली लगा चिकन दबे लगा पा लगा पूरा पा धलू ना। आप से दारू नहीं पियलिए। आराम से आराम से। सब कोई के पराई चला और लोग बैठ गेलिए रुक जा। पहिने नहि छलै बिगड़ल, पहिने एकटा बियाह नहि होइ छलै। हम सब लाग भीड़ के बियाह करा देली, फट लगा दूगो बियाह। हो से बात से एखन ओना करी। एकर घर वाली बरसाइत करी ने तै पर बचि गेल, बचि गेलै। सही बात नहि दन हे। हम जे देखली हम कहली त मर गेल, हमरा खाली कला करै छल एक बेटा के होय नै आ धिया पुता तोरी के एगो बात कहू, अहाँ टोला के एकटा बड़का नियम है, रहे अंडा त बना दिया बच्चा अथी। छलै जिन दिया कह दिया मरल। हमरो वापसी हाथ में गेल, हम कहली केना डेड बॉडी के भीड़ू। एना कर न, हमरा जीवन जल दऽ देने दूगो। जीवन जीवन के लिए एकरा हमरा अपने फेंक दिया भैया। और सब तबियत सही है ना? बहुते पेट झरेतै तोरा कहलियै लऽ लै छी। आब आब।